कनिया, ये बड़की कनिया। किया? हम छी। हम बाबूजी की ये? खाना तऽ नहिए बनेने हेबै। हाँ, खाना कहाँ बनेगा? भूखले सुतल हेबै दुनू प्राणी। हाँ बाबूजी, लेकिन इनका हाथ में ई राशन पानी के सामान सब, ई साग सब्जी सब कतऽ से लौलखिन? कतहु से लइए, अहाँके पूछैके कोई जरूरी नहीं है। एगो कहावत में नहीं छै, माय के जी गाय सन के आ पूत के जी कसाई सन के। माय तो मरबा के मरि गेलै बुढ़िया, लेकिन बाप छी जिंदा अखन। बाल बच्चा जे सुतल रहतै भूखल तऽ केना हमरा देखल जायत? अहें कहू ने, केना देखल जायत? ताहि दुआरे ओकरा घरसँ चोरा के हम अनलहुँ हन। अरे लिअ। चोरा के छोटकी के घर से? हाँ। बाबूजी। कथी आनलक बाबू? कथी आनलक रे? चुप रे बात, अहाँ खा के नहि तऽ। बाबूजी एना किया केलखिन? तोरा सबके देखै छियौ भूखल सुतल, हमरा रहल नहि गेल, हमरा छिलमिल्ली पकड़ि लेलक चौकी पर। ई चोरी के सामान हमरा सबके नहीं रखे के दई अब तुमको जात। शांत रहू, शांत रहू। अरे हम बुझै छियै चोरी के, लेकिन और कोई तऽ नहि ने बुझै छै। आँय। अच्छा बुढ़वा बुढ़ौरा, तू हमरा घर से सामान चोरा चोरा के ई बड़का बड़की के दिला रुक तू। की कहै छी कनिया, हम तऽ भूखलो सुति रहब, लेकिन अहाँ सब कोना भूखले सुतबै? ताहि दुआरे लिअ, लिअ, राखू आ जल्दी से जा तऽ आँच पजारि के खाना बना के खा लिअ। हाँ, बड़ बढ़िया। के दैया, एगो के के घर लूट लूट के आ दैया। दोसर के घर भर रहा नहीं हैं? तू बाप छा कि कथी छाहु? ये ई धोछी कहने होतै कि हाँ। जा के लिया अपना घर से उठा का सब कुछ आ हमार घर भर दे। भत्तार के रहै छै घर में बैठाई ने आ दोसर के घर लूट के अपना घर में रख लेतै। गेदाय गेदाय, हम नहीं जानै छली जे अहाँ एहन छियै। आँ, लिया ना हमर घर उजार के, हमर गर्दन काटि के जोड़ ना। ई बुढ़वा बुढ़ौरा केहन है का हमरा घर से सामान चोरा चोरा के एकरा दल के देले हैं? यो छोटका चल। केना बाजे जा जा चल नीचे। अब तऽ हम खराब कथी भइए समझ गेलियै। लेलकै? आँय। अब हम हम किया नहि हो भाई? ऐ हम बाप रे बाप, ये देखियो ना ये। एते ये महंगा तेल, पैकेट सब्जी, तेल। शिमला मिर्च लेबै, बाप रे मसाला सब बाप। लेबै, दालि सब, कोबी सब। मुंह में घाव कऽ देबै जे हमर सब्जी खा देखो देतै, छोटकी। हमर सामान लेतै से। हमरा बौआ, हम नहीं कहले बाबूजी के, लभला बाबूजी अपने मन से लेलखिन हन। सब कहने हवे यहाँ है ओकरा कमाई हम में घूम कहाँ गेलै, जाइ लकड़ा छियै? मारि देने। चुप चुप हमरा रह। कहबे नहि करै आने ताने लए सामान। बंद कर बुढ़वा के खाना पीना, बुझली ना? घर में टपे नहीं देखे, ताला मार घर में। टपे एकरा देबै। टपे हगना मुत नहीं, बंद कि कर देबै मुंह में बुढ़वा हम बुढ़वा। टाकी धरा देबै, पोर फुटा देबै जे हम खाय ला देबै। एते माया लगे बाजार कमा खा के के। कमा के के दै छै माया लगे त क्या ने बुढ़ानी में जाइ छै खटली टा भाटा में रिक्शा चलबै अब छै। किया ना तोरा सबके लेल हम खराब रहबो? जे माय बाप जन्म दे है बाल बच्चा के, ओ बाल बच्चा के लेल माय बाप खराब भ गेलै। आय जलम दे है ना त कहते आ कि तू सब बड़का काबिल बनि गेला ने। हाँ, तऽ अपना भाग्य किस्मत से कमाई छी, मेहनत कऽ के कमाई छी, खाई छी, तऽ तोरा कला तकलीफ भऽ जलन होय हैं? आई रे। किया हमरा सामान घर से निकाले तू? अरे ये घर में बड़ भाई भौजाई तोर भूखल सुतो आ तू चिकन कबाब खेबी से नीक लगता, तू यहाँ कही तो। गेदाय गेदाय, ओही से त कहै छलै जे चाउर केना कम जाइ है घर में, हाँ। आटा केना कम जाइ है घर में, तेल केना कम जाइ। पूरा ई धोछी अब घर से जब बाहर निकले छै त धोछी चोरा के भगै छै। या धोछी तो हमरा साई के साई बना लेते। अरे तोरा अपना खियाइ दुनू छी गोटा के खेनाइ धोछी पिनाइ एकरा आनतै। नहि पचै है, नीक निकुत खाइ छै जे नहि पचै है। खा ले, ले ना, ले ना, हाँ। तैर के खइए ले ना। खेतै कोबी के पकौड़ा बना के। टाकी धरा देबै। तेल में छानि के शिमला मिर्च के तरकारी खेतै। चल बुढ़वा उधर आइ के बाद हमरा घर में टंगल टंगरी हाथ तोड़ दो। निकला घर से, निकला घर से बाहर, निकला घर से बाहर चल। बाबूजी कहै छलियै हिनका कि एना कुछ नहीं करथुन, देखलखिन ना आखिर कहियो तो कुछ नहीं लेलखिन। हाँ लेबो केलखिन तऽ की कहलकै सब गोटे मिलकऽ? ताहि दुआरे कहै छी हमरा सबके हमरा हाल पर छोड़ देथुन, अते तरस नहीं खाथुन, नहीं तरस खाथुन, सुति रहती हो। चलो। मोह माया या नहीं छूटल जाइया, की करू की समझ में नहीं आबैया। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए। अरे एक समय छलै कि रामचंद्र के परछाई बन के लक्ष्मण हमेशा साथ निभावे, हमेशा भाई के सेवा करे। हाँ, आइ काल्हि के केहन युग समय चलि एलै से भाई भाई के देखे नहि चाहै छै। हाँ, एना दुश्मनी जकाँ दुश्मन जकाँ बनल रहै छै। अहें सब कहियौ तऽ एगो भाई कबाब हड्डी चिबेतै आ दोसर भाय भूखल सुतै रहल जेतै देखल केना जेतै अहेँ सब कहियौ तऽ ताहि दुआरे अपने सबके कहै छी जे गलती हमरा घर सबमे केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब अरे एक भाय दोसर भायके मदद करबै कते नीक रहतै कते हँसी खुशी परिवार चलतै आँय आ मदद करबाक चाही अगर दोसर भाय लचरल छी एक भाय नीक छी तऽ ओकरा दोसर भायके मदद करियौ करियौ।